हाँ, ईटा चोटी जे छै रमझिमनी बड़ी बढ़िया बढ़िया फड़ल है, एते एते फड़ल है। पौरका खिना तो साफे गाछ मरि गेल रहे। ईटा चोटी दवाइयो छिटलिए ने, पानिओ पटेलिए ने, हाँ, तब एते एते भेल है। आब हमहूँ खेती बाड़ी करेला, साग सब्जी उपजेला बुझि गेलिए। आब हमहूँ साग सब्जी उपजेबै आ हटिया बाजारमे बेचबै, लोकसँ पैसा लेबै, जेबीमे रखबै, साँझके जेबै, दारू पीबै, मुँह देने आ हगबै, गारि देबै, ढर्रा ढर्रा ढर्रा, खवा कते नीक लगतै। आ जाइ छियै 5 6 टा रिमझी रमझिमनी तोड़ि लेबै आ तब तरुआ बना के खेबै आ कदीमा के साग। अरे भैया कनी काम छै रे बाबा। के भैया गाओ। हाँ या तो तेरी के। हमरा ई टाट उठा दे कनी टाट। हाँ तो ये बच्चे गाओ। कते कते राम झिंगनी पड़ल छै के मुइया, हम तो अपन लहर में कहियो देखनियो न छलियै ओते ओते। तब बुढ़िया सब हटिया जाइ छै कि ढके ढकिया बेचै ले। ईटा चटी तऽ फेकुआ कमाल कर देने है। कोई छै कि नहि तबे तोड़ लै छै, के जानतै ओते एकरा छै। तऽ ताहिमे हमरा आइके घरमे एकोटा सागो तरकारी नहि छै। ये मैया कोइ चलि आबै तऽ ई फेकुआ ताहिमे कतेक गारि पड़बा छै, ई बात नहि करब। ये रे हे हे ए के छी, ए ए के छी, ए कथी करै छी हमर राम झिमनी में? ए कहाँ कुछ आय। ओ तऽ देखै छी हम बकरी चरायल छै, बकरी आयल छलै बाइल में तऽ घुरायल गेल ए, छलै। तऽ बकरी आयल छै तऽ बकरी चढ़ावा तऽ आ बकरी घुराइ छी हमर राम झिमनी में कहाँ ओहिमे? घुरायल छलै, कुछो नहि छै एहिमे, हमर मोबाइल छै के मैया गे, लौरी लागि गेल। ना भौजी है जाइ छै हमर बकरी। बकरी कतऽ? तू पूरा झिमनी तोड़ने छी हम मोबाइल छै हमर। मोबाइल तो तला न देखा न तऽ कैला न देखबै छी? हमर मोबाइल अथी छोट छोटका मोबाइल छै, हमरा लाज है छोटका देखाय। मोबाइल तऽ लाज हेतै ये, आ कहै छी तऽ लाज नहि होइ छौ, या देखेबी तऽ लाज भऽ जेतौ। कहै लए कथी के लाज? ए जाइ तऽ छै हम अपन हमर बकरी जाइ। हे, भौजी हम सब कुछ देख लेलियै, बुझली कि ना के पहिने हमर राम झिमनी ला, बुझली कि ना के कते तोड़ने छै तोर राम झिंगनी से? तोड़ने छी, देखी देखी टूटल है, देखी यो तऽ छलै। हम एक एकटा हम राम झिमनी के हम पहचानने छियै, कोन राम झिमनी कतऽ अच्छा फड़ल है। टूटल छै तऽ कथी? एहि गाम में मौगी सब नहि छै? कोन कभी मौगी सब आब तोर खेत हमरा हमर नाम लगल ना आबै। हे निर्लज्जी बेशरमी। हे चुप, मुंह समार के बाज। कहाँ देखा न तू। कथी देखब, कथी देखब? देख न तऽ हैया देख देखी देखी, आ ई के तोड़ने है? ई हम तोड़ने छियै। हाँ हम हमरा नहि कह से, बुझली ना? तोर गाछ से अपने टूट के गिर पड़ल अपने है तो। मने टूटलै, जहनन हमर राम झिमनी तोड़ लिही तेहनन जोर ने तऽ तोरो हम तोड़ि देबै भौजी, अखनी से बुझि ले। हाँ हे बेकार में हमर नाम लगल ना आबे, बुझली ना? ए ह बाप रे, हम एकर नाम लगबै छियै। तू हमर खेत में की करै आयल छी? आय। घूमे आयल छलियै, मन भेलै तऽ एली। कथी करबी तू? हाय कथी करबा? तू कथी लोक के खेत नहि जाइ छियै? लोक के खेत में जाइ छियै तऽ तोड़ली केला, कथी करबा? हम नहि तोड़ने छी, बुझली ना? उनके गायरो पर ले छै, उनके शासन देखल हे आबै छियै। उनके तोड़ लै छै, उनके तू धक्का मारि आय अखन के हम पास हम छिमनी पटक के बदला से देबू। हां अल्लाह साहब, ई निर्लज्जा कह के आ, मम्मी। अरे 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 बौआ हे, कथी करै छी रे? हमरा लाज लागल। हे तेरी के अपन भाई गो अपन भाई के नहीं समझै छियै। गो भैया देखी, ई भौजी जे छै अपन राम झिमनी तोड़ि लेलकै। हेरो ओतेक झिंगनी फड़ल छै, राम झिंगनी जे फड़ल छै आ तोड़ि लेलकै एक छाँ तऽ की हेतै? की हेतै तऽ ओकर हम बदला से देबै ना आय ओकर। आ देखै छी आना करके बदला से रह जाओ, ऊपर में चढ़ के लग। हे तऽ ऊपर में ऊपरे टा में चढ़लियौ ने, चुमा लेला तऽ बाकिए रहि गेल। हेरो सुन, हाँ। आब तोड़ि लेलकै तोड़ि लेलकै, बुझली ना? हे गो भैया, तू ओकरे पाप लड़ै छै। देख ना से दूटा से ने तोड़लिए, आई निर्लज्जा दे कर पड़लक। दे दे दे, राम जी ने क्या तोड़लक दे। नहीं लाबे, आब अपने खोज ले खोंग के। हेरो साग तरकारी में रोकल ना होइ छै ककरो, बुझली? हे गो भैया, हाँ ये जे भौजी जे जहिया जे एलै अपन गाम में आ गेलियै सुपारी मंगेला आँय, तऽ घोघो नहि हटेलकै, मुँहो नहि देखऽ देलकै आ सुपारियो नहि देलकै, तऽ एकरा हमरा झिमनी साग देबै आँय? से रिश्तो आइ धरै छी। देखी ना से। आँय सुन, तोरा तऽ झिंगनिया तोड़े के रह तऽ घर में पूछि लेतक आ जाइ छियै तोड़े लए के बुढ़िया के पूछि लेतह। हाँ तऽ हम खाली तोड़ लै छियै तब जाके काकी के कहि देबै। आइ आबे तऽ ई निर्लज्जा। हे देखी देखी। सुना ना, तोड़ के लागल से बुढ़िया बेचै लए जेतै, बुझलह? एक छाक मांगि लिअ घरे में। हाँ जाइ छै हम मोले किन के आ खा छोटा लेबै। सुन, आइ दिन से तोड़िए लेतौ भौजा राम झिंगनी तऽ एना पटका पटकी नहि करे लोग देखते की कहते देखी फेकवा तऽ कहिये टा से बदमाश छै अखन तक बदमाश पनी करते छै देखी ककरा लोग कतऽ तऽ मुँह से पटक समझै छै ऊपर में चढ़ के कोन अथी छै कोन अथी छै अखन जाके गोटे गाम हला तोड़ देबो तऽ केना लागतौ चोट पटक नहि ने लगलो चोट कहू नहि लागतौ तऽ पटका के ऊपर में चढ़ल छलै ता ते मोट के लोक अरे भाई बा, साहब के लोक हम है तोरा यार। बड़ी मोट छियै हाथी पारा जखा छियै हँ चिना यार राम झिंगनी खाइत खाइत आते मोट के भए गेल छी ले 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 ए, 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 तर तर ले तर ले नहि लेबा आब हम जाइ छियै अते गारि सुन लियो कथी लए ए, तर ले एक ठाक तर ले हेरो कहन तर ले तो ना सुन भौजी है है भौजी है भौजी ना सुन हाँ ओने हटि के गप कर जते तोड़बे तते तोड़ ले भौजी ते हमरा ऊपर में एक चोटी और चढ़ दे ए! भौजी आब तऽ हम जाके गामे में हला उठा देब जाइ छौ हैया, देखली आ भेलो या आइ देखिया काल्हि खिना ने भोरे पंचायती बैठ गेलो ओहो तहिना ने छै देखिया झूठो के बहाना लगा के काल्हि पंचायती बैठाई देतौ आ तऽ तू फंस हम ओकर बेर ओहिमे हम कबो कुछो नहीं जाने तो तू फंस जा चल जे हेतै से देखल जेतै काल्हि बा आब हम केना करबै रो दिमाग खराब हम बेजत भऽ जेबै जाइ छियै भौजी के मनेबै हे भौजी भौजी रुक रुक